के गो बाप के जन्मल ही तू तोर 17 गो नाम है। क्या गो? हाँ। बाप से हम जन्मबे नहीं केलिए, हम my से जन्मलिए। ले। हाँ त बाप से जन्मलबे, जब जन्मबे तब ने हम बाप के नाम कहबो, हम बाप से जन्मबे नहीं केलिए। अनरवा जन्मल है। ये कोन लफुआ लुचा के पल्ला में पड़ गेल। देख सुन हमर बात प्यार से कहै छियो। My कहलक बेटा जी। अच्छा। दादी कहलक पोता रे। हाँ। आ बहिन कहलक भैया जी, तों कही सैया जी। सीधा सीधा से गप छै। भर पेट खा के पेट मुंह पर ना ओछड़ देबो। ओछड़ देबी ने जरूरी पड़ते चैटियो लेबो, बुझली? नैया निकट के निकट है गे। हमें निकट के बिकट हो छे। चला चलो त पैसा माला माल के देबो, बुझलो? माला माल। ये लफुआ के पल्ला में पड़ गेलै। कोन मुँह ने लुचबा? कान छुथरवा नाम। छुतरवा नाम ने कहलियो, सैं जी नाम छै त छुतरवा नाम कहै छी। तुरंत पड़तो ने वएह नाम से हमरा हाक देब, तुरंत दरबर देने चलि जेबै। बता दे बाबू। आ जब भी जरूरत पड़तो ने हमरा कहिए की कने गेलिए ये सैं जी। के दैया देखिए तोर नाम हौ साईं। आ हमरा सैं जी कभी ने सब काम छोड़ के दरबारे देने चलि जेबै। एकर नाम साईं जी है। एकर नाम साईं जी है। तब तो एकर बहिनो एकरा साईं जी कहे। एकर माइयो एकरा एकर हरामजादी। एकर माइयो एकरा साईं जी कहे। एकर दादी कहे त रे साईं कहाँ गेली रे? ए रे, ए। तो ही न बोली अभी। मारबो न हरामजादी, मारते मारते बिस्काइए देबो किया। तो ही न बोली अभी हमर नाम साईं जी है। त दादी या बहिन के नाम अलग, my के नाम छै कि तोरो के अलग सैन दै छियो हम। के गो बाप के जन्मल ही तू तोर 17 गो नाम है। क्या गो? हाँ। बाप से हम जन्मबे नहीं केलिए, हम my से जन्मलिए। ले। हाँ त बाप से जन्मलबे, जब जन्मबे तब ने हम बाप के नाम कहबो, हम बाप से जन्मबे नहीं केलिए। अनरवा जन्मल है। ये कोन लफुआ लुचा के पल्ला में पड़ गेल। देख सुन हमर बात प्यार से कहै छियो। My कहलक बेटा जी। अच्छा। दादी कहलक पोता रे। हाँ। आ बहिन कहलक भैया जी, तों कही सैया जी। सीधा सीधा से गप छै। भर पेट तू आबा भैया संगे। ये दैया, आगे दैया। ये पहला गांव कहाँ से शुरू करबी? चल ना, यही सड़क से धर ले, ये डेरा झलक रहे। ये सड़क कहाँ जात है ना जात, कहाँ जेबी बोखावे ले? का बोखेबे, जहाँ पेट भरते तहाँ जेबे, और का करबे? चल थोड़ा सा मांग लेबे, पेट के गुजर बाज कर लेबे, ठंडा बुझा के पानी पी लेबे तब चल। बड़ी दूर है नगर बस्ती गे। भूख से तो बिलैया को कहो पेट में गे दैया। बड़ी दूर दूर बस्ती है गे। ये कितना बस्ती है, थोड़ा थोड़ा घर है, बकरी नेमना सब चरा लागल। गाय माय बकरी आर लेके बाजी चला जइयो तब के दी हो एकर भात। देखिए एगो बिलैया भी कूद के है। ए ए अच्छा चुप चुप चुप। गे दैया। ए। ये के कजवा है गे? कि कजवा या फजवा नहीं करबी, चुपचाप रहबे। कुछ से कुछ बोली जब लोग बुझबे नहीं करतो तेहन बोलना कथी ले बोले छी? ये आपस में बतिया, ये तोरा का है जी गरो। तोरा का हे जी गोड़ो है, चुप चुप बात कर दे अगे के छी तो। पेहा नाती है कोले हे ती हाने मक इया नाती बा को एते नाकी। लोग बच्चा धाक जन्मल की बोले यो एगे छोड़ी बोले नहीं आवे छो तो नहीं बोलल कर, नहीं तो ठीक से बोल, बुझली कि नहीं? पेहा रातिंग हाके बोले छे हाथिंग ले पे हाथी अरे पोहले ते नाकी अछि ओते रहै छे कपाखली सिनातिला। धी चदाक जन्मल भट तोरा से बातें करना बेकार छो, बुझली? ढंग नहीं छो बोले तोरा, बुझली नहीं? बोले नहीं आवे छो। पेहा लाचे ए बकजी लापन सेंदे अपने ज्ञात नहीं चने। वो आयना बोले छो। ओ नाती आला कहियो सिले मन सिले मन चेलाती है। की पूछ की बोले कोनो समझे में की बोले हो, एकरा से केना बात करबे? हमरा तो उ बेटा लाल हमरा जान पर पड़ल के कतौ से कतौ भेज दे छै, बड़ा की बुझबे? हेगे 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 की बोललो तोहू तो? ये हमरा से बतियेबे तो थोड़ा ठहर से बतिया। अच्छा। ओकर भाषा ना समझली। ना। तू जे पूछली के छी के तोरा आँख फूटल छो। अच्छा बता देबी त की हेतौ, तोहू तो उल्टे बोले छी। वही बात बोललो तोरा। अच्छा उ बात बोल। ओकर बाद तोरा बोललो कि ना देखे ही जात के नोट नोटी नहीं। एगो त इहो त एगो जलानी छै, कते बढ़िया बोले ए छोरी के साफे बोले नहीं आवे छो, बुझली? एकरा त बोले के ढंगे नहीं छो करती। पेहा राती हाना के बोले छे न लिहा पक्को रत्ते रक्के ओते वाले छे वाले से निकला कहिया। हरामजादी छोरी की है पे चे के चे पे चे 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 पे चे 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 बाप के हुंडी बोले छी तो लुर ढंग छो यार कुछो कुछो बोले जलानी इहो नहीं छे, लेकिन ई केना बोले? पेहा राती आसिया। हां। आ पोहो के ने करे से पोते हालितिया। एगे ओकरा छो छोरी के त सरपट बोले नहीं आवे छो, तोर बोली एकति पचबो करे छो एकति बढ़िया हमरा तोरा में मेल भए जाय छै। अच्छा अबरी की बोललो? अबरी की बोललो? ई पूछलको तोरा कि तू के छी, कौन गाँव है, कोकर पोखरी है? देखी तेना नहीं बोले लगे छो तोरा। बिहार तिहारी हवालिया पोतिंगा अतिया पिरसाती। तोरा सब माथा चाटनाइए बेकार छै हमर, बुझली? तोरा तो चाटनाइए। अच्छा तो नट नटिन छी? जात के नट नटिन हे बा, दाई माई के गोदरा गोद के पेट के गुजरबा कर। अच्छा गोधना गोद छी? हाँ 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 बाबू। न तो तब तो सही है जगह पे। अच्छा एक बात बता, तू जे अते डरा गिरेली त तो पूछ नहीं लेथिए केकरो? केकरा से पूछबे बाबू? अभी तो तोरा पूछबे न देबो ए तोरा। जात के नट नटिन के रहे के कोई ठेकान है? त नट नटिन छी त तू पूछतिए ने कि कौन राजा के छियै अथी। ए केकरा से पूछती? अब तू एली त तोरे से ना पूछबो कि ये केकर कौन ये कौन नगर बस्ती? ई भारत सिंह राजा के दरबार अथी छियै ई पोखरी पार। ये दैया राजा साहेब के पोखरी। हाँ। बिहार ते हे पहाड़तिया पोहैला। ए पोहैला हरामजादी के छोरी लुड़ना भाचो पोहैला। अच्छा एगे तो है सुना तो जानली कि ई हमर राजा के अथी छै पोखरी पार, तू जे एली सिरकी तैन देली आ ई बकरी नमना मुर्गा मुर्गी देखी त भरि के जे खेली मूंग तूंग भिंडी तिंडी जे सब उजाड़ि देलकै, आ ई मुर्गा जे भरि के हाय के पिचै के जे ई सबके घिना देलको ये, आ ई जे एक ढेरी जे जनमैली ये, ये जनमा के जे पारि देलियै भरि के जे हगलकै ये तोरा हेगे हेगे। दियो हरामजादी। ई हमरे भरोसा जन्मेली रहते, हमरे भरोसा जन्मेली रहे हैं। ये वो जे ने है ने बाकी आती है वे ने है जे। ये हमरा बच्चा ना है रे। ई तोर बच्चा नहीं छै? ना रे, ये हमरा लोगन के देखे ले एले। तोर धिया पुता नहीं छै? ना रे। हमें तो कहिए तोरे धिया पुता चाहिए, भोरे भोरे हग लको इएह सब ना। अच्छा ठीक छै, ठीक छै। तो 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 सरपटे नहीं बोली हमरा से, तोरा से साफे एलर्जी छै हमरा। तऽ गोधना गोधबै छी? गोधना गोधिए। हमरा साथ जेबही? कहाँ जेबो रे? तऽ कहाँ जेबही? गोदने पड़बाबै लए लाजबो कि तोरा अंडा पड़बाबै लए लाजबो? या या, बैठ के बात कर। बैठ के? हाँ। ठीक ठीक। ये दैया, यही है तलका गोरैरा भरत राजा के पोखरी के पास। फंस गेले बेटा चक्कर में। आ, आबे दे पहले। जइए का? बोला बोला बोला। अच्छा बोलो, तऽ हमरा साथ जेबो गोधना गोधबै लए? हाँ, जेबो। जेबो ने, हमरा हो कहिए जेबो। कहाँ ले जेबे? ए रे, क्या कहै छियै नटनिया के बोलिए टेढ़ निकलता, बुझलो? कहाँ लिए जेबी? ए जे ना बोले ले ते तेना ना बोलबो। किया, जेना हमे बोलै छियै तेना ई सब केना बोलै छै? जेना हम बोलबो तेना तऽ बोलबी। ये हमर नट नटिन के पूर्वज के भाषा है। अच्छा, भाषा छियै। हाँ। हमरा राजा के कनियन के छै गोदना जरूरी, बुझली? तोरा देह में फूल नहीं झरे छौ जे सटलियो तो एना के छिपै छी। तोरा पर तऽ हमे के ओनो नहीं ताकबो, आ जब बेसी करबी तब जाके देह में सटि के गप करबो। अच्छा। हाँ। ओना हट के ना बतिएबे? हटि के। हाँ। ए लोग में लोग नहीं सटते तऽ केकरा में सटते, से ने बोल। ये बात आबे हो बाबू भैया। चलबी तऽ चलबे हमरा साथ, चले ने गे ओतऽ रह। ए, देखिए बस। हट। ते माँ को हम दूध के भर के खिला ले ले। हट। गे हरामजादे गे, दे तऽ तोरा दुनू के बिसेन मांगे छौ, हमरा कहै छी मुत मुत के भरलिए। नहबै होबी कि नहि नहबै? बिसेन मारबो उल्टे हमरे कहै छै। तेरे गो चिप्पी लगल हो पेंट में। ई चिप्पी नहि छियै गे। तब का ई है? छै एक्सीडेंटल जींस। अच्छा, एक्सीडेंटल डिजाइन हो। हाँ, डिजाइन छै। चलबे? बोलना, कहाँ ले जेबे? राजा के दरबार लऽ जेबै, दल को ओतऽ जाय लऽ, भरत सिंह के दरबार दलकागढ़। दलका। हाँ, रानी नवी नवेली छै, ओकरा गोदना के जरूरी छै। ए बाबू, तोर का नाम हो? हाँ, इहो बात तऽ ढेर। रुको मास्टर, आ जब हमर नाम पूछै छी तऽ कहिए देने छै। अच्छा, हमरा नाम से तोरा की मतलब? तू चल ने, तो काम से मतलब। अनजान आदमी है, तोरा साथ जेबो, कोई जरूरी पड़ जाइए, कोई लफुआ लुच्चा छेड़खानी करिए तो का नाम लेके तोरे बोले जे तो एबे? नहि, इहो बात तऽ सहिए कहली। लए जाइ छी तू हाँ। आ काल्हि कोनो बात हेतै तऽ फेर ककरा हम चिकरने घुरबै? केकरा खोजबे रे? नहि, ठीके करी। अच्छा, तऽ ठीक छै, हम अपन नाम बता छी। जब भी जरूरत पड़तौ ने, वएह नाम से हमरा हाँक दिए, बस तुरंत दरबार देने चलि जेबै। बता दे बाबू। आ जब भी जरूरत पड़तौ ने, हमरा कहिए की कने गेलियै ये सयाजी। के दैया, देखिए, तोर नाम हो साईं? आ हमरा सयाजी कभी ने, सब काम छोड़ के दरबारे देने चलि जेबै। एकर नाम साईं जी है? एकर नाम साईं जी है। तब तो एकर बहिनो एकरा साईं जी कहे। एकर माइयो एकरा हरामजादी। एकर माइयो एकरा साईं जी कहे। एकर दादी कहे त रे साईं, कहाँ गेली रे? ए रे, ए, तो ही न बोली अभी। मारबो न हरामजादी, मारते मारते बिस्काइए देबो किया? तो ही न बोली अभी, हमर नाम साईं जी है। तऽ दादी या बहिन के नाम अलग, माय के नाम छै कि तोरो के अलग सैन दै छियै उएह में? के गो बाप के जन्मल ही तू, तोर 17 गो नाम है। क्या गो? हाँ। बाप से हम जन्मबे नहि केलियै, हम माय से जन्मलियै। ले। हाँ, तऽ बाप से जन्मलबै, जब जन्मबै तब ने हम बाप के नाम कहब। हम बाप से जन्मबे नहि केलियै। अनरवा जन्मल है। ये कोन लफुआ लुच्चा के पल्ला में पड़ गेल? देख, सुन हमर बात, प्यार से कहै छियौ। माय कहलक बेटा जी। अच्छा। दादी कहलक पोता रे। हाँ। आ बहिन कहलक भैया जी, तों कही सैया जी। सीधा सीधा से गप छै। भर पेट खा के पेट मुंह पर ना ओछड़ देबो। ओछड़ि देबी ने, जरूरी पड़तै चैटियो लेबो, बुझली? ए दैया, निकट के निकट है गे। हमे निकट के बिकट हो छै। चला जेबो तऽ पैसा माला माल कए देबो, बुझलो? माला माल। ये लफुआ के पल्ला में पड़ गेलै। मुँह कोन ने लुचबा? कान, छुथरवा नाम। छुतरवा नाम नहि कहलियौ, सैं जी नाम छै तऽ छुतरवा नाम कहै छी। अच्छा चल ना जेबे जेबे के हम दोसर के बोलबे जेबे के दैया। सुबह सुबह की टेम है, बौनी हो जाइयो तो सगुन बन। रे रोटी भात दे दू। रे के छी पू वाला रे, मारबो बेटा ला तोड़ देबो पुए के। चल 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 गे दैया चल चल, कोई नहीं पू कहो। अरे चले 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 रे लफुआ छौरा रे राजा, राजा जी दरबार बोना रे। जहाँ गे चले लफुआ रे राजा, राजा के दरबार बोना। चल चल राजा जी के दरबार ना गे गे राजा जी के दरबार भाला गे जान गे चाल नातिनिया गे राजा जी के दरबार भाला गे केतना दूर बाबा चलौ रे लफुआ। केतना दूर बाबा चलौ रे लफुआ। राजा जी के दरबार बोना रे। जहाँ रे केतना दूर रे बाबा चलौ राजा के दरबार। अरे दैया देखी कितना सुंदर दरबार है ये। ये दैया दू दू गो लाइट है रे। ए के मारबो हरामजादी सीसी कैमरा छै बैठ ने, एक अति गड़बड़ी करी ने तो वएह में देखै छी चले तो राजा दहे काहे देख लेलकौ ने तो बिना सिनूर के कोट मैरिज कए लेतौ। बैठ तो एगो तोड़ के दे देना हमरा। ए, के हरामजादी हे गे, नौकरी भए जेतौ जे उछुली ते जानै छी की छी उ। एगो तोड़ के दे देबी तोरा घर ए, दे देना एगो। एगे जैतौ उ जानै छौ की छी उ। ए, एगे बिचकी बत्ती छियै गे। लाइट ये अपना अपना चल बैठ। अपना डेरा में लगा ले। बैठ। मुंह मार गेलखिन हँ सुपर फाइन भी ई लगे भी झोपड़ी में लगबे वाला छियै हरामजादी, ई बिल्डिंग में लगबे वाला छियै। बिल्डिंग बोलना रे। बिल्डिंग हमे अगर गलती बोलिए तो कुछ न तोरा के हाथों करी बोलै ई छै। कोन नक्षत्र में तोर जलम भेलो इतना नितरा के बोलै छी तू? हमर आ हमर कोन में भेलै रे? आद्रा में भेलै रे। आद्रा में तेरे तू हां पतरा आई हां छी। हां आद्रा में जन्मलियो रे। केना जन्मली? आ चित्रा में भेलो छठियार। अच्छा। आ लॉकडाउन में तो बुले लागलियो बैठ बैठ के दैया बोला। गे बुलकी वाली तो बड़ हुलकी दै छी बैठ। तोरा हम कुछो कहै हो। ना हमरा तो कथी ले कहबो? तोरा हम कुछो कहबो तब ना। ना हमरा तो तू कहबो नहीं करियो, तो ने कहबो तू हमरा काहे चिढ़ाबिया? नटनिया जब गोसा जाए। ए रे नटनिया के धिया पुता छियै रे, भाग एतऽ से। नटनिया जब गोसा जेतो आ त की क्या लेबो? त लवका पुरनका के याद दिला देतो। हमरा हाँ, बुलकी जे हुलकी मारे छौ ने, बुझली? आज ही पड़ गेले चक्कर में बेटाई। हाँ हाँ गे मइयो पड़ ये गेलै। लाख जूता के लाइसेंस बनल है। एगे बैठ, माथा नहीं चाट, बैठ। ओना दिमाग हमर औल बोल है, बैठ। ये बोला ना राजा के। आ बैठबी तब ने, बैठ। बोला राजा साहब के बोला तनी देख लियो केहन राजा हो। राजा केहन छै जानै छी? राजा के मुंह हमरे गैर सनक छै। जेकरे नमक है ओकरे ती हरामी बना। राजा छी हो रे, राजा हो, ओ मालिक हो। अरे बेटा लाल नहीं सुने छी दिमाग में चाट लड़के तो घर में हुलू। आज तो लुत्ती उड़ा देंगे, अभी नहीं उड़ा है, अभी एक ही फीज उड़ा है। क्या बारे ठीक कर देते हैं, लाओ। ओ बाप, उंगली के तोड़ देलो यार। क्या हुआ? ए भैया ला बात करो, हमरा माथा ने चढ़ गेलो। ई हरामजादी रास्ता में त हगा हमरा खा गेलो, बुझलो। चल ठीक है। ये प्रणाम प्रणाम राजा साहब। खुश रहो। ये पाय लागी राजा। खुश रहो, खुश रहो। ए, ए, ए। औरत के साथ तू बकवास नहीं करेगा। ये किए है राजा साहब? ये हमारे दरबार का ये मंत्री है। ये दरबार के मंत्री है। हाँ। अरे कोई भी जात है फिर औरत है कि नहीं है? राजा एक नंबर साहब के लफुआ लुच्चा है। क्या किया? रास्ता में दिमाग चाट के ले। क्या हुआ बोलो ने, कुछ किया है? गाली दी। ये सब है। गाली दिया है, गाली दिया है। तुम लोग को गाली दिया? गाली दिया है। अरे बेहुदा किसी सर को तुमको भला करके दरबार पर तू करेगा। गाली दिया है, तू गाली देली हमरा की ना हमरा। किसके ऊपर फट्टा चलाया रे? सुन इधर, तू लोग गोधना पारती है। हाँ राजा साहब। इधर आओ ना, मारेगा नहीं तुमको, पाट पकड़ेंगे। तो हम पूछ रहे हैं, देख तोरा हर बना देबो आज हम, सरले कसम दुर्गा माई की। आओ इधर आओ, नहीं मारेंगे। साइकिल पर ला दे के चले आना। इधर जाओ। राजा साहब रानी के बोला के सामना कर दे। मैं फौरन बुला रहा हूँ। जल्दी से लेट दूसरे गांव जाए। आजा मंत्री। कितना दूरी है यहाँ से तिलकेश्वर के? ठीक है ठीक है ठीक है। तिलकेश्वर टप के यहाँ से धार टप के कट उमर जेबे कट। सुनो। खर्रा घाट जेबे। अच्छा से अच्छा। खर्रा घाट से दो पर जेबे, दो हो के तिलकेश्वर है शहर बन। तिलकेश्वर में बढ़िया नामी गामी मेला। चल नहीं आ गेली 2-4 दिन के लिए डेरा डाल दे, फिर डेरा तोड़ के तो चल। पहले आते पार आ तब होते पारी। एकर भाषा सुन। अरे ये दैया वहाँ जाके कुल्हाड़ी मार दबा कहबे बानबे कुल्हाड़ी बेचब। ये बेहुदा साला उल्टा उल्टा बोलता है। तबिया कुल्हाड़ी वसूला हथौड़ा हथौड़ी सब बना। ए, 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 सुनो, रानी को अच्छा से अच्छा गोदना पार। रानी को बोला दी। अच्छा जितना इनाम लाएंगे ये देने के लिए मैं तैयार हूँ। रानी को बोला दे। रे मंत्री, रानी की बोला। अरे तुमको बोलाना होगा, तुम बोलाएगा। रानी चाहिए दोनों साई गोबर खेलायल छे ना। हे ये ला ये दैया रानी आगले देख कितना सुंदर है, एक नंबर है रानी। एक नंबर है, 2 नंबर हमार बोल छियै, एक नंबर है, हमरा इसकी मतलब छे भाई। ए रानी तो बड़ सुंदर है ये। की भेलो? बड़ा सुंदर रानी है। देख सुगासन के ठोर है। एगे हरामजादी है की तू इली अपन काम करबे के आंख लगबे ले लिए। आंख ना लगाबियो बाबू, एकर तारीफ करियो। ओ तारीफ पारीफ पे काम रे कर। बाबू थोड़ा बकरी के दूध ले आ। ओ बाप बकरी के कहते देखो तो बाद में पकड़े जेबे देते पकड़े ले। एक काम कर ने, एगो बकरी के दूध ले। सुन ने। अच्छा से अच्छा गोदना पार। अच्छा बकरी के दूध से लरम है छै ना। हाँ। हो एक काम कर ने, बकरी तो खोल के दिया पुता चढ़बै छै। बतुआ बदमाशी करे छै बुझली, बतुआ के बांधने छै, बतु के दूध से काम चलतो। देख छूतर के जनमल या अनबागल जनमल। एकर बाप दूध दे हेतौ। बतुक दूध से नहीं कम चलता हूँ। अरे बतुआ कहीं दूध दे। बतुआ दूध नहीं चलছে। अच्छा तो ठीक ही इनकर भी छोड़ दे। आ बकरी के नमना छे लागल बुझली, तो ही दोनों पाबेर पाबेर दूध दे दी, अपने पैसा दे देबो। अनटेटल के जानवर भदवारी मास के जानवर नी पुत्रा ना बोले के लाइसेंस हो तोरा रे। मार खा के तोरा घर में माँ बहिन नहीं हो कारे। माँ बहिन तो छै, लेकिन जे चीज खातिर बोले छियै तोरा सना कनियन कहाँ छै, कनियने खातिर ने बोले छियै। देख एकरा आज लेके चल जेबै। चल जेबो हम तोरा साथ। ये अपना से गोदना पार दही। मारते जादू दोनों बटखरा गोल हो जी। से दू गो पत्थर और धए लेबै। काम ना चलतो एगो गोदना पार दही अपना से कीनी पुत्रा के जनमल के लागे। एकाकर भी रानी महारानी वाली बात है, तू अपना से पार दे रंग बिरंग के गोदना। अच्छा कौन कौन को? हाँ एगो बात तो भूल गेलियो, ठीके कहली। हे गे बाप भूलल जा रहियो गे। कौन कौन गोदना पारे छो? कौन कौन गोदना पारे भी? हे अपना से कहो ना कौन कौन पारे छो? इंडिया गेट बना देबो, कमल मंदिर बना देबो, ताजमहल बना देबो, हाँ सहरसा के संजय पार्क बना देबो, अच्छा हावड़ा पुल बना देबो, रंग बिरंग फूल काट देबो, तोहर नाम लिख नहीं नहीं तो तब तब कहे के जरूरी नहीं छै, ते ते जानै छी तो तब तो तोरा की फरमाइश करबो। अच्छा तो ठीके छै, कलाकार में कमी नहीं छो। हे हमर बो कलाकार में कमी नहीं छो। आ जाय कला एक रति एते मेहनत के लिए ने जा लागबो ने तो हमरो हाथ पर एक रति हमरा सै के नाम लिख। पुतर के जानवल अभागल लागे भैया। अच्छा जो जा जा मन छो से से कर। हेलो आगे गोरे गोरे देहिया में गोरा की दीदी गई कार आशोभा तौ मोधाना मोना रे जहान गे गोरे गोरे गई देहिया बे नटनी के गोधा।